कते हवा बहै है के कथी सब मोबाइल में माइक कथी सब टिप के धऽ दै छी गाय? कथी धऽ देलियै हम गाय? नहि कुछो, हम जाइ छु कनी ओतऽ चौक पर से अबै छु घुमि के। घुमि कते घुमै लए तोरा मन लगै से कह तऽ, कते कहतै लोग सब? आब बियाह शादी भऽ गेलै तबो छोड़ी अकेले जाइ छियै कोनो से चारि गो छौड़ी जोरे जाइ छी। गे कतऽ जेबही बेटी घुमै लए? सुन, परबा लेने छी, बनो सोनो खो। परबा? हाँ। कखनी लऽ लेलही गे? गे तखनी आयल छलै बेचे वाला, ले लिए या। ये सुन ना, मेहमान को फोन कर दे ने, ओकरा बड़ नीक लगे है। हम नहीं करबो ओकरा फोन। कैला? ओहि दिना पिता के गेली, हमरा 10 टा गारि पढ़त, फोन करबी तऽ। आइ गे, घर वाला 10 टा गारि पढ़ते, पिता के जेते तऽ घर वाली ओकरा फोन नहीं करते गे? तऽ ओहि दिना चलि गेली बिना खैले पीले। गे तऽ फोन करही ना, नहीं तऽ सुनतो जे पेरवा लेलकै के का, नहीं तऽ अनजन अनजन कथी कहते से बोलू लेलकै या घर में माछ मौस सब खाए है, हमरा नहीं खोजे। हम सही बात कहै छी। रुकी ने, कहते पिता दे उहल छी ना। कहली सुनू ने, कथी कहै छियै? कथी भेल, बोलू ना। हे, ओना कहले घोंघिया के बजै छी, कनी नीक से बाजू ने, प्यार से बाजू ने। कथी हम नीक से बाजू गे? बियर झड़े झड़े हम पूरे परेशान छी। तोरा कनिको चिंता हो हमरा बारे में? मौज कर, मौज। ए ह, केना रही 24 घंटा बजे हम कथी ये मौज कले छी? आइ कहले सुनू ने, आबि नहीं अत्ता, एगो काम है। काम है? हमरा बुते नहीं होत काम साम। ओहि दिन हम सिलेंडर भरा के लाबे देली, चाउर दू दू बोरा हम लाबे देली, आप कथी करू हम? उ काम सब कोनो नहीं है, स्पेशल चीज खाए ला बनबै छी, नहीं खाएब? हाँ, तू ओहि दिना कहने रहली स्पेशले खिएबे, लेकिन ले ले तू कितनी माछ, सार के आँखो कान नहीं रहो से तू हमरा खिएले। ओहि दिन से हमरा पेट झड़। ए, पेट झड़ते है नहीं? ठीक है, कोनो बात नहीं। ओना तऽ परबो गर्मिए होइ है नहीं? आ माय आइ परवा लेने छलै तऽ कहलकै मेहमान के फोन कऽ दही, लेकिन मेहमान के तऽ पेट झड़ी है, नहीं खाओ, गर्मी चीज नहीं खाए के होई। ए, गर्मी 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 है, गर्मी कथी गर्मी? गर्मी सर्दी के छोड़ू ना, कथी कहलिए? परवा, परवा है तो हम नहीं खेबै परवा। हाँ, हम खेब परवा। हाँ, आब अली ना लाइन पर, जब खायब तऽ आउ न, ओते कैला बोदराइ छी आँय? हम तखनी से परवे दिया कहला छियै, तब अहाँ एक ढकिया ज्ञान हमरा दऽ देलियै। ए, नहीं खिसियाओ ना। सुनू ना, अबै छी हम अभी कनिके देर में, तुरंत चलो कि कनी लेट से अबै? ये एखन तऽ आउ ने, माय कनी कटी सुटी बनबै, कनी मदद कऽ देबै कि खाली चाटी ले आयब? ए, ए, माय केला करते? हम एली, एली, टेंशन नहीं करू, माय के कहियो नहीं करते। लू, राखू। आगे एकरा काटते के के तू? हम नहीं काटबो, हमरा बड़ डर लगैया। तऽ हमहूँ नहीं कटबो, हमरा कहिया देखबी कटैत छै के? तऽ पापा काटतो ने तोहर। वाह, हाँ तऽ बजे ना, लेकिन बड़ पिटाइत रहै। नहीं पीते थे, कथी पीते थे? तऽ चल ना तोहर तू कहते नहीं मन पकड़ने छै हाथ छै। ई तऽ फंसल नहीं छु अपना भर में केना बाबू ले जाय में डरे सिटी पिटी गुल भऽ गेल। लाबै छी, रुक। हाँ तऽ करते ने तऽ कथी करते आँय? धिया पुता खेतै तऽ उतने ने करतै, लेकिन जाय से पहिले डर लगै हमरा। किनका है ले, जल्दी आके, जल्दी लके हम दल जाइ छी बाबू लग। कथी चीज है? परवा काट दह ना। कथी बदली? काट दह ना, ला ना। यस्सिन थप्पड़ मारबो नहीं तऽ नचाइए तो। ले लियौ, काट दियौ ना। के कहलक अहाँके फेर फेरवानी ले घर पर? खाइ के मन रहे धिया पुता के। हौ बाबू, हमरा छलै खाइ के मन ना किछु होते। तोरे टा एहन मन कैला छौ? हम कते दिन कहने छियौ जे पेरवा के नहीं खाइल कर, नहीं खाइल कर, बात किया नहीं बुझै छी तू? तऽ कथी देखल करतै? खाए वाला चीज है तऽ कथी कर? माछ नहीं खाइ छौ तऽ माछ में जान नहीं रहै है। माछ दोसर चीज छी, लेकिन ई पंछी दोसर चीज। ई तेसर चीज छियै। बुझलियै कि आ उ नहीं? चौथा चीज छियै। बेवकूफ कहीं के, माछ के लोग घर में पोसै छै? हाँ। पोखरी पानी में रहे। हाँ, पोसै प्रकार का होटल में नहीं दिख छौ राही के डिब्बा में धायल। बेवकूफ छै। माछ दोसर। दुनिया के बात नहीं कर, ई खाइ ले नहीं मिले छै, जाओ ओकरा उड़ा दियो, जाओ। नहीं पता अरे कीन के लेलिए 600 में। तऽ क्या कहलक? उड़ा दै छियै काली, काटि दियौ ने, जमाइयो। अच्छा, हम गर्दन काटि के कहै छौ के। जमाइयो अबैया, जमाइयो खाइ लए। जमाई आबे या कोई आबे, हमर बुद्धि हौ काम सब कथी नहीं कथी हेतै। वो से काटि नहीं देलकै बाबू एकटा परवा। ओकर बाप के हम जन छियै आँय? जे कहते कहते, हम नहीं काटबे तऽ नहीं काटबे, आ तू सब भी नहीं काट। जाओ, दालि तरकारी बना के दियो, तरुआ सरुआ बना दियो। देखो बुढ़ा, तोरा घेट काटि देबो, काटि देबो कि नहि? एने सुन, तू काटबी हे तऽ नहि काटबी तऽ बाबू के कही। हमर बुद्धि नहीं हेतौ। मान आबो आपको यार। मेहमान आरो काटि देतो। कैले नहीं काटते, खेते तो ओकरा काटलो हेतै। बुढ़वा के एको पीस नहीं दिए, जलो नहीं दिए कनको। नहीं हम खेबो नहीं खाई। बेचारा एगो जीव के हत्या का शौक के पूरा करबो तोरा सब देखा। तो तोरा दिन से माछ नहीं है तो से बात बुझला। हाँ, जीव नहीं वो है। है। हाँ, जो केना के ई सब बात बुझते कह तऽ लोग कते प्रेम से एकरा पोसे छै पाले, घर में उड़ैत रहै छै तऽ कते नीक लगे, तकरा ई सब पागल सब। 5 मिनट जेते हम खा लेते, अखन तो कहै छी चलू ने। हाँ। यौ अहाँके हम अपना ससुरारि लऽ जाइ छी, ओहि जे पेट भरि कऽ खुआएब। ससुरारि जाइ छी फेर? ससुरारि मे आइ परवा बनलै। दू मजाक बनै क्यों? छै। मजाक घरवाली ओते ने फोन केने छै। अहाँ हमरा हर बात ठकि लैत रहै छी। नहि ठक, हम प्रॉमिस करै छी, आइ बेर अगर ठकते ने हमर सासु ससुर जे हमर घरवाली हमरा दुश्मन बगला करते ना, तऽ हल्का मसल डगमगा देबै टोला के, टोला के डगमगा देबै हम। कहियो तऽ लवली कसम। लवली के कसम। चल। चल। जान दुखैत तऽ हाथ दुखैत है। हाँ। पप्पा गोर लगै छियै। अच्छा अच्छा, नीके रह, नीके। अंकल गोर लगै छै। अच्छा नीके रह। ई के भेलै? ये हमर दोस्त है। दोस्त पार्टनर। अच्छा अच्छा, जा ने घरे, कहै छलै छोरी जे पेड़वा खाइ लेल। हाँ हाँ पापा। तऽ जा, स्वागत सत्कार पेड़वा में करिहे कि हमरा की कहै छै, जा। पापा नहीं जेते अपना? ना ना, हमरा ओ नहि पसंद। नहीं पसंद? ना। कैला नहीं पापा पसंद? देख, एक तऽ छोट जीव छै, पंछी छी, तकरा लोग मारि मारि के ओकरा तेल में फ्राई कऽ कऽ मर मसाला दऽ कऽ खेनाइ पापा कते बड़का बात। पापा ओ सवादगर होइ छै, जते छोट होइ छै तते सवादगर होइ छै पापा। आ मानि लिअ अहाँ जे परेबा रहतियै तऽ अहाँके मनमे की बितती छै, कहू तऽ? कथी सुनै छी दोस्त, भूख लागल, चलू ने। जा, जा, खुशबू जा। अभी एन्हरे से बनि गेलै बुझाइ, चलू घर चलू ने खा लेब। जा जा, भिखमंगा सब एगो तऽ एगो साथ में लैयो के अबैया। ये मैया गे, कखनी एतौ मेहमान? कतऽ गेलियै? आ कखनी बनेबै, कखनी खेतै से कहतौ। छोड़ दे, जखनी एतै तखनी बनेतै, तखनी खाइ। आ तू कटबे नहि करै छी तऽ हम कथी काट ना। नहि काट। मम्मी एते गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो मेहमान। नहि परवा है। हाँ, लो ने, काट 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 दियौ ने। दूरबै जिंदे है अखन तक। वेट करू, केना बजऽ लगै छी अहाँ? दू दोस्त खानाइ पर से अहाँ उठवा देलियै, कहै छी। कथी भेलै यार अर्जुन? नहि कथी भेलै? नहि। नहि कटबै तऽ काटू ना। सुनू ना, काटऽ पड़तै। हाँ हाँ मेहमान। चलू ना, काटै छी, ल धर धर। आ यहाँ के नहीं अभी काटे भाभी? हमरा नहीं अभी काटे, हमरा डर होइए। हमरा और के डर होते तो अपने से काट दिए। जाइ छी परबे खाय। लू काटू तऽ अहाँ दुनू। आउ, एके बाजी में दुनू के उड़ा दै छी। भऽ जेतै सब चोर। हे, कहियो परबा खैने छी कि नहीं? दोस्त। तऽ परबा सहित आदमियों के काटि देबै। एके बार में दुटा कटा। हे दोस्त, हे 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 हे। हे हे हे, रुको ना, रुको ना, के माय के। देखी तऽ। अहाँ पागल छी? केना छ एके बार निकाल। देखियौ तऽ कते छटपटाइ हे। है कथी है? देखियौ तऽ कते छटपटाइ हे। तऽ कटबै तऽ छरपटते, नहि तऽ नचतै ओ। ओकरा दर्द होइ है यौ दोस्त, अहाँ पागल उगल भऽ गेलै कि मति उति तनी खराब भऽ गेल अहाँके? करू अहाँ सब अपने, बड़ दुख लगैया। नहि तऽ काटू, केना ई छरपटाइ है, जेना हमर हाथ कसाय रहे। कनी निमन से काटबियै। दू दोस्त पेट आ जान दै है, काटू ने जल्दी। अस्थिर से मेहमान, अस्थिर से। हाँ हाँ। देखियौ देखियौ कते फफड़ाइ है। हे देखियौ देखियौ, टांगे बान्हि देने छियै तऽ एकर प्राण जाइ है। एकरा जान लऽ लेबै तऽ ई तऽ संसार छोड़ि देतै। नहि बढ़िया बात है यौ। यौ दोस्त, अहाँ सत्संग में ले लिअ कि भोजन करऽ ला ले लिअ? हे दोस्त, एक बात कहबो? बाबू के गोर लगलियै ने, बाबू कथी कहै छलै? कथी? जे एहि जीव के खाय के लागि एली आ अहाँके जे कोइ काटि कऽ खाइत तऽ केहन होयत? से तऽ सहिए कहलक। आइ एकर मतारि बाप नहि है तब ने अपना आर जबरदस्ती एकरा काटि कऽ जेना ने तेना कऽ खा कऽ। मेहमान अपने सबके थोड़ी खाइ छै, बहुते लोग खाइ सब कोई खाइ है, ओते नहीं सोचू। काटू काटू ना। जो बात कहू लगलियै। कथी? हमर हाथ पकड़ै छी काटला तऽ कपैया। अहाँके ए, काट। त कथी करै लियै या कहपैया पपैया आ बना के दी तऽ सुट सुट चटने जीती आ एखन कहपैया तऽ पकैया नहीं खाब तऽ लाउ हम अपन घड़ी काटि लेब, जाइ छी हम घरे। तो सुनू ने यौ, ए? एकरा एकरा धरू, काटि के धरू। देबै। धरू तऽ धरू ना my, एकर टांग जे बन्हने छियै ओ टांग के खोलि दियौ। हाँ। आ एकरा उड़ा दियौ, आ नहि उड़ायब तऽ एकरा पोसि कऽ राखू घरमे, बुझली माय? हमरा कैला ले लिया, हमरा कैला ले लिया, हमरा भूख लागल है। अखन रहते हम खा लेने पी लेने। दालि भात तरुआ तरकारी चटनी अचार तिलौरी, पापड़। तिलौरी दोस्त। सब चीज अहाँके। तिलौरियो पापड़ छनी है। हाँ। त पापड़ो एना एना तेल सब फड़फड़ाइत रहे, उ देख के अहाँके माया लागि जायत। हम जाइ छी घरे खायब। यौ। आइए, अहाँके के कहलक अर्जुन के लकाबऽ लागी? खुद तऽ बेइज्जती छेबे छी आ दोसर के बेइज्जत कऽ देलियै। तू केहन छै मौगी? एहि पंछी के कते मासूम है के आ तकरा तू काटि के हमरा खिया। तो तू अपने गोर से चलि गेलै कि उहे खाय लागी ना। हे गे लवली। आँय? बापो ठीके कहे गए, हमरो माया लगे न तोरा कट। बाबूजी अपने ठीक है, नहीं है तो न ओकरा होय काटल न। ए, हमरा तो होय। अथी के गनौत करै छी नहि भेल छै? हम तऽ कहै छी। बनि गेल, चाटि लेल बाबू। आब की भेल छै? खाउ ने, खाउ। नहीं कटा है ये, नहीं कटा हाथ है। कपै है। बाबू। मुँह मत लगे। पापा सुन ने ना। कहले तऽ। कहलियै कथी? हाँ। एकरा उड़ा दै छी नहि काटि के। तू किया ओरे बाबू ओते दूर से एला पूरा एकदम खाय खातिर तऽ खा ना। नहि बाबूजी, ये खाय ला तऽ एली है अपना जानते, जब एकरा काटऽ लगलियै ने पूरे छटपटा। वएह वएह वएह, हाँ, इहे बात छियै। ओ चीज छियै ने, ओकरो प्राण छै। ई बात जे सब आदमी बुझि जेबै तऽ कोई खेबो नहि करतै ने। आइए तऽ तब खसियो के मुँह लबै छै तऽ अपना सब तऽ काटैत तऽ नहि देखै छियै, लेकिन ओहो छटपटाइत होतै। देखू, खस्सी मुर्गा खाए जे खाए खाए ओ अलग बात छै, लेकिन ई परेबा धर्माऊ पंछी होइ छै, एकरा खायल नहि जाइ छै, लेकिन लोक बात बुझै नहि छै ने, अहाँ सब बुझि रहल छी। सही बात कहै छै पप्पा। देखियौ, मंदिर सबमे जेबै तऽ एकरा लोक उड़ायल जाइ छै। हाँ, ये अपना सब जे गेल छलियै काठमांडू पशुपतिनाथ तऽ देखलियै? ओते छलै, सब गोर अथी दै छलै। से अहाँ सनक ओ जे जे रहतियै पकड़हु नहि दै परवा के। नहि दै है। अहाँ सनक लोक रहतै तऽ कहिया ने मारि के खा गेल रहतै। नहि, हम एहन नहि बनबै। बाबू हे, गोर खोलि दहो, ओकरा उड़ा दहो। नहीं ये जा, पैसे मेहमान लै अपन- छै, ये पैसे लै छै, कैले उड़ेबै? हाँ हाँ, सब हाँ, सब। कुछ को ओकर जीवन मिल जेतै। हाँ। जीवन जेते नहीं। ठीक चलिए, एकरा खोप सोप बना के एकरा पोसू। दाना दाना खियेबै एकरा। माय, आ एगो तार मंगाओ। आइए, हम कथी तार वाला खाइ खोप है? बना दै छियै। गहूम खाइ है, कथी खैतै? गहूम कथी देबै ये? अन्न जे दियौ, चाउर गहूम दालि दलहन जे देबै सब ए खेतै। ए देबै। चल, हम तोरा बाजारे में खिया कनि दै सुन छियौ। ना पप्पा, कनि तरुआ बनवा दै छियै। हाँ, से कहि देतै तऽ बता के लग। माय, कल तरुआ बना देबै। हाँ हाँ, बना दै छी हाल हाल के। चल।